हेलो गाइस, बरसात करने जा रहे हैं। हम सब बरसात कर जाइ छी सब कोई मिल के। इतनी खुशी। हेलो हेलो, अकेले रह सब जाए है। दीभा था गाड़ी है गाड़ी। हेलो गाइज, नमस्ते, नमस्कार, प्रणाम सम्पूर्ण गोटेके। Welcome to my blog Ishika Maithili blog. तऽ आइ जा रहल छी अपन घर, मतलब सासुर कठाल। कैला तऽ सबके पता है, टाइटल देख लेने हेबै। काल्हि बरसाइत पबनी है, तऽ आइ जा रहल छी एते टाइममे। और हमरा सबके साथमे जा रहल है अविनाश आ अनिशा सेहो जा रहल है, और सब गोरा मिलके जा रहल छी। खुशी, इतनी खुशी, इतनी खुशी। आमाले बाई गर्दै। जे जाइ छै सबके टाटा बाय बाय करै छै। आब हम जाइ छी, ले ल बाई गर। बैठ बैठ बैठ। बाय मम्मी, आउनु आउनु, हिँड्नु। नमस्कार। ए छोटकी मजा आबै छलै ओ छोटकी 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 छोटकी। हेलो गाइस, बरसात करने जा रहे हैं। हम सब बरसात कर जाइ छी सब कोई मिल के। दीबू। ई रोड जेबै ना? क्या देखता है रे? क्या देखता है? क्या देखता है रे? हाँ, बाहर देख ले। राइट वाला। ये ना केल केल घर से बना रहल छै। सब ने छै। हम जे खेत पथार में रहूँ ने, टूटा ना। हमरा एकटा चीज आ पकड़ दे। की रोपी? आ चुप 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 ले। ओ या तू तो ओए। उसको ये देबै। हाय, शट अप, चुप। तऽ साथी सब, अपन सासुर कठाल जाइसँ पहिले अविनाश आ अंशाके छोड़ैके छलै ओकरा सबके घर। तऽ ई अहाँ सबके लडुआके घरके ई दलान है, मतलब दूरा है। देख सकै छी अहाँ सब, एते बड़का दूरा है और ओकर घरे गेल छी हमसब ओकरा सबके पुगाबऽ। दीबू, अविनाश अंकल के घर में खेले है। देखे देखे देखे, ए ए ए। अरे बा, ए गोलू गोलू, घुमा घुमा, गोलो गोलो घुमा दीबू। ओके गाइस, तऽ कनिका देर लडुआके घरे बैसली, चाय ताय पीली, ताहिके बाद निकलली हमसब अपन घर जाइके लागी सब गोरा। और देख सकै छी हमर मेहंदी कते नीक है, मनसा पारि देने है। एकेटा हाथमे बनैली, कैलाकि फुर्सत नहि छलै। और बौआके देखियौ गाइस, गाड़ीमे एते खुश होइ है उ। कार, स्कॉर्पियो, एहि सबमे चारि चक्कामे एते खुश भऽ के जाइ है, बाते छोड़ि दियौ। हम तऽ ओकरा देखते रहै छी कथी कथी करै है। एते नौटंकी बाज है आ एक्सप्रेशन क्वीन। और रास्तामे देखै छलै जते गोराके पछाड़ीके सीट अथी शीशासँ, तऽ सबके बाय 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 करै छलै। बड्ड नटखट है। तऽ साथ ही साथ फाइनली घर पहुँच गेली और बहुत थाकि गेल छली, कैलाकि साँझमे निकलली, उजालेमे आ अन्हारमे पहुँचली। की कहू, सोचै छी जहिया मतलब जल्दी जायब तहिया लेटे भऽ जाय। और दीभाके देखियौ, छतमे बैसली हमसब सब गोरा और दीभाके नौटंकी, एह डांस करै छलै, सबके देखबै छलै कि हम एना करै छी, ओना करै छी। एते खुश छलै घर जाकऽ, बाते छोड़ि दियौ, एते हैप्पी। दादा खेतो गई खेला दादी गई। सुति रहलै बाबू। आ, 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 दी भाई। जल्दी पकड़, जल्दी पकड़, लिखे पड़तो। ओके साथी साहब, तऽ राति भरि मजासँ सुतलाके बाद भोरे भोरे देख सकै छी हम दतमिन करै छी, कैलाकि आइ बरसाइत पाबनि है आ पाबनिके दिनमे पेस्ट तेस्ट यूज नहि कऽ सकै छी, कैलाकि ओहिमे नून होइ है, सब गोरा कहै है। आओर हम मेहदी अपन शो करै छी, अहाँ सबके देख सकै छी। आओर आइ बरसाइत पाबनि है, तऽ आब शुरू भऽ गेलै पाबनि। आब सबके लागि खाना सेहो बनाबऽके छलै। आओर दीवाके देख सकै छी, दीवा मस्ती फुल कऽ रहल अइ। हमर छोटकी मायके घर है ई। ओतऽ जाके मतलब ककरो घरमे घुसि घुसि जाय। दादी अम्मा एक नम्बरके दादी अम्मा। एक तऽ नया जगह रहै ओकरा लागी, लेकिन सबके घरमे घुसि घुसि कऽ सबके दीदी दीदी कहिके बजबै छलै, सब जरे गप करै छलै गाइज। साथ ही साथ तऽ ब्रश केलाके बाद मुँह कान धोली, ताहिके बाद सबके लागि भुजिया दाल रोटी आओर बौआके लागि हलुआ सेहो बनेलियै हम आ हमर दीदी मिलकऽ, मतलब हमर दियादनी मिलकऽ। हमरो मोन होइ छलै कि खा ली, लेकिन कथी करू, पाबनि हइ। कैलाकि जनकपुरमे भोरे भोरे खाइके 8 बजे खाइके आदत छलै। जिमसँ अबै छली, किछु नाश्ता कऽ लै छली, ताहिके बाद काममे जाइ छली, लेकिन आइ तऽ भूखे रहऽके छलै गाइज, की कहू। दीबू दीबू आइ आइ हे हे आइ छा हेलो हेलो। तऽ गाइज रोटी कम भऽ गेलै, बच्चा सबके खाइके बाकिए छलै, तऽ फेरसँ कनिका आटा सनली, ताहिके बाद रोटी फटाफट बेल कऽ बनैली बच्चा सबके लागि। देख देख, अरे बाप रे, दीबू दीबू दीदी भाई जरा बैस कऽ खाय है। दीबू खा कऽ खा कऽ खाय खाय ए, खाय खाय दीबू। मतलब जखन दीवा मोबाइल देखैत रहै तखन ककरो वैल्यूए नहि करै हइ, मतलब ककरो नहि। तऽ गाइस दीवा खा लेलकै, ताहिके बाद हम मम्मीसँ बात करै छली। बेचारा मम्मीके सुन लगै छलै। मम्मी हमर भाय दुनू गोरा फोनपर फोन करै छलै कि दीवा कतऽ हइ, दीवा कतऽ हइ, नहि नीक लगै घरमे, घर पूरा सुन लगै हइ। ओकरा सबके आदत हइ ने दीवाके, भोरे भोरे उठे दीवेके मुँह देखै हइ, तऽ सब मिस करै छलै। हम कहलियै एक दिनके बात हइ, बर्दाश्त कऽ ले। दीवा अहाँके नीक लगैए तऽ बेटा बढ़िआँ लगै है बाबू? हाँ बिज्जू नीक लगे है? बिखरे बिखरे बाल, आज तो मुँह भी नहीं धोए हो, खाली कुर्सी में बैसो बदमाशी करो, बदमाशी करो, कुर्सी में बैसो नहीं। हा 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 हो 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 ही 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 let's play get together. फेर हिला हा हा हो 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 ही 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 let's play get together. हो हो The wheels के रे, the gate on the bus go open and shut, open and shut, open and shut. The gate on the bus go open and shut, open and shut, open and shut. अले बुआ अले बुआ अले बुआ अले बुआ। अब बेटी के सब चीज अबै है। दीवा सुति रहलै गैस। आब जा रहल छी नहाय लए। लेट नहाय छी कैलाकि 12:30 बजेके बादे होतै कुछो, ताहि दुआरे एते लेट है, अभी तक पानियो नहि पीने छी। पेटू तैयार भऽ गेली, आब गोर रंगै छी। केहन लगै छै गाइस? केहन लगै छै गाइस? केहन लगै छै गाइस? बढ़िया बढ़िया। ई गाइस के बढ़िया लगै। हमरा ई गोर रंग में बड़ झाव लगै, बड़ झाव। तऽ गाइस हम तैयार भऽ गेल छी। ओ मेकअप खासे नहि केने छी, देखै छी आँखिके नीचाँमे गड्ढा जकाँ बुझाइ, हल्का फुल्का मात्रे मारने छी पाउडर। तऽ गाइस केहन लगै छै यहाँ सब जरूर कहब। बैंगन कलर के साड़ी लगेने छी हम, देख सकै छी। अजीब लेबा हमर बेटी के गिरे है कपड़ा। हमर बेटी के बड़का कपड़ा लिया जाए है खाली। ओते चलि आबै। हेलो कहू my, hello. कथी? हेलो। कहीं ना hello. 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 Hello hello. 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 भेलै। भेलै हेलो। हँ, बढ़िआँ छलै हेलो। आब जा रहल छी गाइस, बर गाछमे बान्हब ताग कर पूजा करऽ। अइया नहि नीक अबै पता। हँ, अइया नीक अबै। तू पछा से निकाल। ओके साथी सब, तऽ हमसब निकलि गेल छी बरसाइत पाबनिके लेल बरके पूजा करऽला। कुट्टी बजाइ छलियै अपन गाँवमे, कुट्टी हइ ओतऽ, कैलाकि एकटा इसकुल रहै तऽ ओतऽ बहुत भीड़ रहै हरेक साल। कुट्टी लए कनि कम रहै हइ, लेकिन सोचली मात्रे कि कम रहै, एते भीड़ छलै गाइज। तऽ गाइज, अगाड़ीके भीड़वला बरसाइत पाबनिके ब्लॉग देखऽके लेल अहाँ सबके पार्ट 2 देखऽ पड़तै, जे काल्हि रिलीज होतै। तऽ चलू, पार्ट 2 काल्हि देखै छी। नीक लागल तऽ लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करब। हैप्पी बरसाइत पाबनि सम्पूर्ण महिला सबके लेल। Thank you so much for watching my blog. भेटै छी नेक्स्ट पार्टमे, बाय।